जा जा की भेलिए हाँ आय की भेल मोन केना देना करिया मोन केना दुन करे है हाँ केना केना मन करे है उल्टी करैके मोन होइत रहैए हरदम आ माथामे चक्कर दैए आ मीठा मीठा दर्दो करैए मीठा मीठा दर्द करे है आ मोन जेना होइए कि जे कुछ चटपटा सब खैती रहे खट्टा मीठा चीज सब अरे तोरी के आइ गे ई सब लक्षण तऽ ओकरा होइ छै जेकरा पेट में धिया पुता रहै छै हाय हाय कथी करै छी गैसो बनि जाइ छै ने चाहे पेटमे चाली आली रहै छै तऽ ओहो सब मन होइ छै जादे खेल नहि खेला बुझली ने ई लक्षण जे उल्टी होइ है चक्कर आबे पेट में दर्द होय खट्टा मीठा खाय के मन करे है तऽ जेकरा पेट में बच्चा रहे तकरा ई सब लक्षण रहै है हैं बाप रे बा आइ हमरा पता चलि गेल पता चलि गेल कि जरूर नैहर के लहर वाला तोरा पेट में बच्चा हो पेट में ई अरबा वाला तोरा पेट में बच्चा हो हैं तोहर बाप झाँप तब के हमरा से बियाह करा देलको आ तब जाके ई गुल तू खिलेली हन बाप रे बा ई गांव समाज के लोग सब सुनते त की कहते हे भगवान कहते बियाह कऽ के एले हन नया नया पेट में बच्चा भऽ गेलै के बियाह के कते दिन भेलै कते दिन भेलै बियाह के हैं तऽ एते दिन कहाँ होइ छलै ओ अते दिन कहाँ होइ छलै ई बियाह के कनिके दिन भेलै तुरंते बच्चा केना भऽ जेतै गे उल्टियो पुल्टी होइ है 2 महीना 3 महीना भेल बियाह के तऽ पेट में बच्चा रहतै बुझतै कि हमर वाला बच्चा है बाप रे बा ई बुढ़वा कतऽ गेलै बुढ़वा कतऽ गेलै ई बुढ़वे के बढ़िया से डेन हाथ तोड़बै ई भरि ढेर खाय लगा छलै माछ भात खाय ला खाली कुटिया खाय ला मछली के मूड़ा खाय ला हैं इहे कुल हसनी कलंकनी से हमरा बियाह करा देलक केकर कहा ढीर पेट लऽ के चलि आयल हमरा घर में हमरा माथा पर चाहे से कि थोपि दी हमरा माथा पर चाहे से साटि दी बाबा लेकिन हम रे। होय नहि देबो तोरा हम मंगला रे अंगूठा दऽ सब आदमी कोटा में जाके अंगूठा दऽ दुनू तोरा परानी अंगूठे पर पड़ल है ता गो घर में कथी भेलै से तोरा कनिको चिंता फिकिर की नहीं भेलै से? आ की तू भेलै? दादा बने वाला छ दादा दादा हाँ। बुझियौ ई तऽ खुशी के बात है आ, हम दादा बन गेलियै दादा बन गेलियै पूरा गांव में मिठाई बांटबै बरबरना भोज करबै दादा बनि गेलै खुशी के बात है बियाह के कते दिन भेलै हन अच्छा अच्छा 6 दिन भेलै तऽ बियाह के जब 6 दिन भेलै तऽ बच्चा केना भऽ गेलै 6 दिन में उल्टी पुल्टी केना होय लगलै ई तऽ बात सोचे वाला है का ई तऽ सोचे वाला बात सोचे है वाला नहीं है आय ई 6 दिन में धिया पुता केना भऽ गेलै ई नहिरे में कोनो छौड़ा के बुझा रखने छलै आ नहिरे वाला ढीर लऽ के एलै हन यहाँ पर आ हमरा माथा पर साटे ला चाहे तोरा माथा पर छी साटे ला छी चाहे छी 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 बौआ बात के झाँप बात के झाँप तोप झाँप बात के आ बात के कथी झाँपै आ बात तऽ आब खुलि गेल है एकरा उल्टी होइ है मन घूमे है चक्कर आबे खट्टा मीठा खाय के मन करे है तऽ एकरा पेट में बच्चा छै की होते गांव घर के लोग सुनतौ तऽ तू दूर से दूर छी करतौ का ओकरा जे खसबा दी दवाई दऽ कऽ ए रख घर में हम ओहन काज नहि करै छी कलंकनी के हम नहि रखे वाले छी ई कुल हसौनी के हम नहि रखे कुल हसौनी के हम नहि रखै छी रे ओना तू बाप रे। किया मारै छी आय ओना मारबै। धिया पुता नेरा जेतै आय नहि राज जेतै तऽ तू कथी करबह तू ओकरा अथी करबह ओकरा बाप से दहेज लेन छियै का तऽ लेने छ तऽ तू जानह आब केहनो है ओकरा रखे पड़तौ हम नहि रखे वाला छियै ई ई चिकन मौगी चोरनी घोक देख देख कते टाने जेना बुझा कोनो तैये के नहि घोक ले तने छै एनाहिते रह ना एनाहिते घोक किया तने छै एना रह यदि करम केलही ढीर पेट केलही तऽ नहि तोरा शरम भेल अभी हानि लगै बात सुनि कऽ कनिया एना केना भऽ गेलै आय बियाह के 6 दिन भेल हन तऽ बच्चा केना ठहरि गेल पेट में आय कोनो दोसर तेसर से तालमेल चलै है नहि तऽ फेर अरे उ सच्चाई बात बस तू सच्चाई बात बस सच्चाई बात बजही वाला नहीं ए बाप के फोन कर बाप के फोन कर आ कही जेना होते तेना एतो तोरा लऽ जेतो नीलजा पति था ई जे चल को केकर कहाँ धिया पुता लऽ कऽ हमरा गर्दन में ढोल बांधि देतो से ढोल हम बांधे नहीं देबो बाप रे बहुत बड़ा धोखा भेलै बहुत बड़ा धोखा भेलै चुप कर आँय? भरि ढेर खाली खाय लगा रहा माछ भात खाय ला कोटिया खाय ला मूड़ा खाय ला माछ के रे देखा सुनी में लोग मुंह नहीं देखै है आँय कि ओकर चरित्र के बारे में लोग अगल बगल से लोग पता नहीं करे जे कोन खानदान है केहन है नहीं है लड़की के कहाँ कोई अपना रिलेशन करे गांव में ऐसे लिए आँय? अगलो बगल के दोसरो आदमी आनो आदमी से लोग चाय पान खाय के बहाने चल गेला ककरो चौक चौराहा दोकान दौरी पूछलक जे केहन खानदान है लड़की केहन है का लड़की नहीं है केहन लड़का है कन हैं बुझियौ बुझियौ लेकिन एक आदमी हमरा कहने रहे घर हाय भाई बियाह करै छै सोचि समझि कऽ तब सोच लहा सोच लहा जब लेकिन बात के गौर नहीं केलियै हम देख लहा कहने रहा ना हाँ हाँ अब कहने देख लहा जब तक एकरा दाग नहीं रहता तब केना कलका तोरा गांव घर के आदमी ताहि दुआरे कोई कभी भी रिश्ता देखे ला जाओ तो चाय पिए के बहाने पान खाए के बहाने गुटखा खाए के बहाने दुकान दौरी चाहे कतो चौक चौरा जाओ ओकरा बारे में पूछे केहन खानदान है तऽ केहन आब की लड़की। करबी ओकरा घुमेबो करबी तऽ ओकर बाप केस कऽ देतौ कुछो करे लेकिन आँय? हम एकरा नहीं रखे वाली छै बाप के फोन कर फोन कर बाप के। जे तऽ ओ 5 लाख रुपैआ कतऽ से आनि के देबू? जतऽ से खर्चा तू भऽ दह। गेलै बियाह में। तू दह, जतऽ से जमीन जथा बेच के बाप के फोन कर। फोन कर बाप के। बुझिए। बाप के फोन कर आ बाप पे तो बाप साथे चलिए जो। जल्दी फोन कर। हे भगवान। बाप रे बाप। बाप रे बाप रे बाप, गाँव घिना देलकै, हे भगवान, छी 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 छी। अरे ये। की भेल? कोई कहाँ कथी भऽ गेलै से गाँव घिना गेलै? कहाँ कथी भऽ गेलै? हाँ। अरे हम अबै छलियै ने हाँ। काका घर के माहे, तऽ घर में झगड़ा होइ छलै। झगड़ा लड़ाई होइ छलै? हाँ। कैला यौ? कैला? अरे हम सुनलियै कि अभी मंगला के तऽ 6 दिन भेलै विवाह के। हाँ। आ कनिया के पेट में बच्चा छै। ओकरा कनिया के पेट में बच्चा छै? हाँ। पगला उगला गेलियै अहाँ? आँय, न 6 महीना न साल भरि, 6 दिन बियाह के तक पेट में बच्चा कतऽ से वएह चलि एलै? देखियौ ने। बच्चा बरसै छै से? अरे आँय? बरसे ने है, नहिरे वाला बच्चा है, अहाँ के ज्ञान नहीं है। कहीं माय के माय नहीं राखे। हाँ। एहि के मतलब ये मन सुखा बउआ, ओहि मौगी के यार भातार होते नहिरा में। होबे करतै। तब ने बाल बच्चा पेट में छ। हाँ। आँय? आज कहीं इहो माय कह देल कि कहीं। तोहर बाप झाँप पोत के हमरा से अथी गला में घेक बांध देलको, बियाह करवा देलको, से तोरा नहीं रखबो, मारे छलै, पीटे छलै। आइयो। कहले अपना बाप के फोन कर। ढोरबा बुढ़बा जे गेल छलै लड़की देखै ला, तकर रतौनी धोलेन छलै। अरे आँय? बड़ बुजुर्ग आ दिमाग के। नहि छलै लोक जाइ है लड़की देखै ला तऽ गाँव घरमे केकरो घर से पुछलक एकर खर खानदान केहन है, लड़की कतऽ जाइ छै, केकरो से बोले बतियाइ छै कि नहि, ओकरा से नहि ओकरा से, गाँवमे दस कोइ से पुछलक, अपने को कोइ कोनो राय विचार देलक, कोइ कोनो राय विचार देलक। आ जर जुआन के लऽ जेतै तब ने, से ने बुढ़बा बुढ़बा गेलै, दालि भात पापड़ तिलौरी मिललै खा के, खा के भरि पेट के धोती पहिर के चलि एलै। से देखियौ पक्का कऽ के। बौआ ई यौ। देखल के लड़की कथी है, केहन है, केहन लक्षण के, से नहि एनाहिते कहे ने। अगर रिश्ता करे तो अब तो कलयुग आ गेलै है, नया बुझ मॉडर्न समझ आबि के गेलै करे है घर ना? से जब बाहर निकली तब बुझ समझ के निकली कि कोन गाँव में केकरा से 10 केहन आदमी से राय खानदान से बता बियाह लड़ी। करे के या बियाह शादी एक दिन के है, चाउर है जे ले आबा खरीद के फेर खराब होय तऽ ओते फेर देतै। सुन्दर लड़का। बियाह शादी होइ छै तऽ बड़ा कठिन से होइ छै इंसान के। आँय? ओते नीक लड़का से गला में घेक बांध देलकै उ। तऽ हे छड़ा बढ़िया नीक है क। हाँ। पढ़ल लिखल है क, ओहिमे जमीन जथा केकरा कमी है? आ वहाँ लड़की से बियाह, आ लड़कियो ने हमरा नीक लग गया देखमे, ओहो दब एकदम कहाँ ओहि जन बुढ़बा के बेटा तेहन पुतोह कहाँ है, चाँद लखन पुतोह। गहूम में मरुआ फेटा गेलै। तऽ गे my गे my, आइयो बौआ यौ, तऽ केना मौगी के रखतै? अब हम के जान रखते कि नहीं, ओकरा घर के है कन मैटर, ओकरा घर के मैटर में हम सब कतरा जाओ पढ़े ले। आ केना नहि पढ़तै? आँय, दोसरा के घर में होतै तऽ उएह सब 10 ठमन फदका पढ़े जतै कि फलाँ के घर में एना भेलैए ओना भेलैए, केना नहि पढ़तै? हमसब तऽ कहबै, हमरा सबके भेटतै तऽ कहबै यौ, घर में गुबदी मारि कऽ जे रखने छियै, आँय, अभी तऽ कनका दिन के है तऽ छुपा लेबै, आ जब बड़का टा के पेट निकलत तब केना छुपा लेबै? पता है। आँय? भौजी देखियो, गलती मंगला के अंदर नहीं है, गलती मंगला के बाप के अंदर है। अरे वो शुरू से दहेज लोभी इंसान है, पैसा अरे चिन्नू गलती इंसान बाप है। करब आ चाहे पैसा बेटा पे करब। पैसा पे ना बिका गेले, बेटा के बेच देलका, वहाँ लड़की गला में घेक बांध देलकै, बुझलियै? ई बात मैटर पैसा वाला बात छै। गलती कोई करक भोगे तऽ पड़बे के पड़ती। हाँ। करू नहीं करू कुछ समझ में नहीं लाजे, गाँव से गाँव में घूम के मन नहीं हाँ करे। हाँ, केना गाँव में घूमबै लाजे? आब तऽ नीक है ने मंगला बौआ, मेहनतो नहीं करे पड़ल आ बालो बच्चा खेला लेब। आँय? अरे एना किया बजै छी अहाँ? आँय? गै माय, हमरा सबके घर में कुछ होय तऽ अहाँ सबके जेना बुझे हा अथी भऽ जाइ है ने। घर में कुछो भेलै या ये कुछो वाला बात है? आँय? बाप के 6 दिन बियाह के होबे ने कलक है, आ पेट में बच्चा है। आँय? 6 दिन में कोन मौगी के देह में धिया पुता हो जाए? आ उल्टी होए 3 महीना के बाद ही, आँय, तऽ बुझाउ 4 महीना के बच्चा होता अहाँके बो के पेट में। अरे भऽ सकै जहिया बियाह कऽ के ले तहिये कोहबरे घर के रहि गेल होय। आँय? हाँ। सेहो तऽ भऽ सकै है ने। 2 दिन अथी 6 दिन होबे कला, 6 दिन में बच्चा ला उल्टी होए लगे, जब तक बच्चा 3 महीना के नहीं होए है जब तक उल्टी पुल्टी नहीं हुई है। हाँ, अहाँ अहाँ छुपैयौ कथी ने। कहै ला चाहै छियै से पहिले हम कहू। कहै ला चाहै छी कि गाँव घर में अहाँ सब जे एना करबै तऽ सबके बेटी पुतोह नहि बिगड़ि जेतै यौ? आँय, ई करे वाला है अहाँ सबके? बियाह शादी जे केलियै तऽ बुझ समझ के किया नहि केलियै? आँय? तऽ हम गेल छलियै देखै लए, अहाँ सब जे एते कहै छियै तऽ हमर बाप एते करेलकै ने कि हम जा गेल छलियै देखै लए, माछ भात खाय लए हम गेल छलियै। लोग कोई जे जाए घटकैती करे ला बेटी के चाहे बेटा के, तऽ अगल बगल से लोग के पता करे कि केहन खानदान है, केहन परिवार है, लड़का केहन है, लड़की केहन है। हमर बाप बियाह कऽ देलकै। आ गई माय गे माय, कन्या देखे जहाँ के गेल छली नहीं बुझाय है, गेहूं में मरुआ फेंट देलकै तेना। एक तऽ लड़की नहीं नीक है, दान ओहे दहेज ना। लऽ कऽ ओहन बेटा के बियाह कहै छै साफ कारी सुंदर कुटकुट बेटा के है। आ करी किया भैंसी आयल जेना अथी? मुंह कान है, नाक में बड़का भूर है, जेना बुझाइ दूटा अंगुली ढुकि जेतै तते नाक फलकल है ओकर। गे माय गे माय, आ तेहन कहलकै ओ हमे कुकर्मी से बियाह कऽ लेलकै या आँय? आब की करू? बात के झाँपे के रखू बुझलिए ये बउआ। आब ओनाहितो हम रखबै नहि एकरा कहलियै ने बाप के फोन करे ला हाँ। ओकर बाप एते हाथ धरा देबी भले दादा हे छुपे वाला बात नहीं से छुप जाए गांव गांव में सबके पेटे पेटे अरे भऽ कोनो गेलै बड़ बात। बीमारी है जे छुप जेतै हाँ। सुइया दवा देबै तऽ ठीक हो उएह जेतै ने। पेट में बच्चा है आइ नहि काल्हि तऽ होबे करतै आ होतै तऽ लोक महीना गिनतै दिन गिनतै जे बियाह कते दिन भेलै केना अरे गिनबे करते आब देखियो अहाँ कहबै जे छवे दिन के बच्चा है आ बच्चा से ढेरक दिन के दुइये महीना में हो जाए एके महीना में तो ओहि के हिसाब 9 महीना पर ने बच्चा होइ छै यौ वही आँय? ने। 3 दिन 4 दिन पर तऽ नहि होइ छै जे अहाँ छुपा लेबै आँय बकरी तऽ नहि जे 6 महीना पर बच्चा देल कहतै कि एतने दिन के बच्चा छेली हन सही आँय? बात कहै तऽ आदमी छै सबके बुझल है ना आँय तऽ ई बात है ककरो नहि कपड़ा अपना मनेमे राखब हम कहलियै हन बस एकरा रखबै नहि ई जे चाहते कि केकर कहाँ बच्चा जन्मा कऽ हमरा कपार पर थोपि दे तऽ हम होइवला नहि छी या बौआ। केकर कहाँ जन्मल के हम अपना धिया पुता बना नहि सकै छी अनेरुआ धनेरुआ के ये बौआ हम नहीं केकरो तर बाजब मगर कथी कि गाँव में से लिए या भर गाँव के लोग कुट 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 तब पुछलिए कएगो मौगी से की भेलै अनठिया कऽ हाँ। पेट के बात लेलिए आ ये की भेलै तऽ कहै छलै से मंगला के बौआ के पेट में बच्चा है बुझी हाँ, बुझी। भरि गाँव एहिके भऽ मतलब गेलै गाँव में पूरा हल्ला भऽ गेलै बुझू। हाँ पूरा गाँव में। बाप रे बाप अहाँ तब के तऽ आब गाँव तऽ में आब तऽ बुझियौ भरी आब नहि रखबै आब तऽ नहीं आब नहि रखब। रखबै हम कुला छीन नहि के रखबै कुकर सही में बात केना कहै छी रखब? ते मजा हैं जे मांगलक से देलियै आ हमरा बेटी के दुख देत अरे चारि पिता के केस कऽ देबै सब प्राणी के जेल नहि खटवा देलहुँ तऽ फेर हमरो नाम घंटी लाल नहि कते देर हम बिना भूखले जाइ धान कमैती ओ ढोला काका हाँ मन सुखा ओ आँखि में पट्टी बांधल छला कि मोतिया बिन बिन देने छला आँखि में हैं की भेलै रे की भेलै की भेलै हैं ओ लड़की देखे गेल छला कि खेल करे गेल छला आँय बड़ बुजुर्ग के भेजे लड़की देखे ला कि ताकि अपना तरीका से बढ़िया लड़की देखे ठोक बजा के लड़की के देखे आ ओहन लड़की जेब में टांग देलक मंगला के हैं का दो रे भरि गांव के लोक वएह बात कहि रहलै हन आँय हम की जाने गेलियै कोनो कटहर छलै जे फाड़ि कऽ देखतियै फिर आँय भी लड़की के देखे है ना चला के बुला के अड़ोस पड़ोस से पूछलक हाँ लड़की केहन करेक्टर के है केहन है केहन नहीं है तब जाके बेटा के हाथ विवाह करे है रे हम हम गैस दाल भात खाए ला पापड़ तिलौरी खाए ला हम तऽ सुन्दर देखलियै आँय बाप के व्यवहार बढ़िया रहै वएह पर रिश्ता फाइनल कऽ देलियै आइ बादमे हमरा पता थोड़े लगलै जे एहन टाइप के लड़की है का आँय हम सबसे कहलिए कि हो काका हम सबको लोन चला तो कहले दूर जोर जुआन सब चीज की करे जब बड़ बुजुर्ग जेबे करे है कर हम लोग जे तो चला बुला के बड़ा अड़ोस पड़ोस से पूछ पाछ के देखती है बुझल था अरे तोरा तोरा लऽ जेतै तऽ गाड़ी में जगह रहतै तब ना स्कॉर्पियो फुल रहै सब हमर करे कुटुम सब छलै ना तैं ओहिमे दुआरे जगह ओहो नहि रहै लड़की तो नहि लऽ गेलियै गला में घेक बांध देलक आँय। मंगला के आब की करतै हम तऽ कहै छियै कि नहि तो झाँपि पोति के मामला के घरे में खत्म कऽ दीही कथी करबै लेकिन खतम छड़ा रखे ला तैयारे नहि भऽ रहलै केना रखते केना रखते हाँ दोसर के बच्चा बच्चा के बाप बन गए ओ ये तऽ दहेज अपन दल में हो तो बात अलग है दहेज ओकरा बाप से लेने छी से वापस न करे पड़ि जेतै आइ केस न भऽ जेतै हमरा सब पर हाँ आइ वो नहीं होता तोरा इंसान का साथ ये नहीं होता कि अपने प्यार पर अपने कुल्हाड़ी मार लगन तू तऽ आब की करियै हम आब की करियै हम की करबहक आब हम की कहिया हम तऽ इतना ही कहबह कि आब जे भेलै से भेलै आब बुझा समझा के बेटा के लेके घर में रख अगर दादा कुछ उन्नत उन्नत करबह अगर केस कऽ देलका तऽ दुनू बाप बेटा कतौ के नहि रहबहक हम तऽ अपना हिसाब समझबे बुझबे करै छियै लेकिन नहि समझतै तऽ हम की करबै आब जे करतै उएह छोड़ा ना अरे उएह ने रखतै तोरा बौके हम रखबै आँय एहिमे हम कुछ बोलबो ओकरे करब पर मंगला के तऽ हमरे कहतै तू दोगला छै जो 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 ई सब बात नहि कतौ बजन बौआ झाँपि पर के रखी है गे बाबू अभी तक नहीं अयले हन हाँ कहाँ पहुँचलखिन हन की बड़ी काल निकललखिन नहीं नहीं तऽ नहीं अयलखिन हन अभी आँय? अते बड़का जुलूम हमरा बेटी के हाँ, बालक पहुँच गेल पहुँच गेल बाबू की भेलो बाबू गोर लगै छी गै की भेलो तू कथी लए हमरा बार बार फोन करै छलै आँय के दुख तकलीफ दै छौ आ कतऽ गेलौ ससुर आँय आ कतऽ गेलौ तोहर घरवाला बजाउ ओकरा बजाउ ओकरा देखै छियै हम आँय हमरा बेटीके मारत आँय अते हम कहलकै जे तोरा कोनो चीजके ओहिठाम दिक्कत होइ दै दै छलियौ आँय आ तब तोरा दुख तकलीफ देतौ गै कतऽ गेलौ बजा के ला ना की बात छै की बात छै से हमरा कह तू आँय गै कोनो चीजके कमी केने छियै जे जे तोहर ससुर मांगलकौ से से देलियै हम आँय रुपैआमे एक टा रुपैआ कम नहि केलकै हमहूँ कहलियै चल नीक घर बर छै कऽ दै छियै आ हमरा बेटीके तकलीफ देत आँय एहि सौंसे बाँस भीतर के कऽ देबै हम बाँस तऽ हम अहाँके भीतर के कऽ देब रे पति तहा निर्लज्जा बेशर्मा कोन खानदान के नीच खानदान के ई बेटी कुकर्मी हमरे ला जन्मे छलही ए खबरदार हमरे ला कुकर्मी बेलजी बेशर्मी कलंकनी जन्मे छलही एहन एहन घर वाली त लोग जे हाँ, छै ना, हाँ। हाँ खोजैत रहै सही छै। बात ताकि दोसर के ढीर पेट लके हमरा माथा पर चानी पर धऽ दे ढीर पेट केकर कहाँ ढीर पेट लके हमरा ए, माथा पर धऽ दी ए, ताहि दुआरे तू झाप तो ए, बेटी चुप के रहू, बियाह कली चुप हमरा रहू। से ए, कथी चुप रहू कथी ए, चुप रहू राखै ला नहि हैं? चाहै छै त ढीर पेट के राखल बात बेटी छै। से पूछ ना हाय। बाज ने बाज बाज बेटी ए, से देखो पूछ हाथ नहीं लगाओ बेटी से हाथ पूछ। नहीं लगाओ हाय। बेटी से पूछ जे केकर कहाँ ढीर पेट बियाह के कते दिन भेलो अखन तक देखो बच्चा के हे केकरा के चलि एलौ अगर कोनो तरह के बात छै हाँ। नहीं पटैया हाँ। अरे तऽ परिवार में अहिना होइ छै अच्छा। साबो में झगड़ा होइ छै ओ हाँ। झगड़ा अलग बात है छै जे दुनू में पटरी नहि खाइ छै लेकिन केकर कहाँ ढीर पेट लऽ के चले तऽ ओकरा जे हम एक्सेप्ट कऽ लेबै अनकर अनेरुआ धनुआ बच्चा के अनजनुआ के बाप हम बनि जइयै देखो हे हमरा पर गलत ओंगरी नीचा करबै तऽ तोड़ि देब ओंगरी की बुझलै ए, बेटी कथी तोड़ि देब? बेटी में कथी तोड़ि दाग देब? लागल है आँय, कथी बेटी दाग लागल? कलंकनी है अगर ढीर पेट छै तऽ अहीं केना हेतै हमर अहीं क्या केना हेतै 6 दिन में बच्चा भऽ जाइ है, एके सप्ताह में बच्चा भऽ जाय, उल्टी पुल्टी होय लागे है। हमर बच्चा हेतै? झाँप सबके जे बियाह करी ने अहाँके बढ़िआँ से डंटा करब हम। अहाँ की हमरा करब? हमरा कथी अहाँके डंटा बिना खोचहा बाँस हम ढुकाबै हम छिले बिना हम अहाँ से ढुकाएब। बात नहीं करब। हाँ। हम समझ कतऽ ए गेल हमर? समझ की हम करतै? समझ बाउ कतऽ रे, गेल? हम रखबै, हम नहि कथी रखबै, हम कहलहुँ? हमर काम है ना। हाय, हमर आइ, काम है। समझ एक नंबर के यहाँ घटिया आदमी छी, पति छी यहाँ। आँय, झाँप पोत के यहाँ अपना बेटी के जहन बेटा के बान्हि देलियै। आँय, जे बात छल कि अहाँके बेटी के दोसर छड़ा संगे कोनो बात चलै छलै तऽ से बात हमरा तो कैती खोलि कऽ, कैती खोलि कऽ आ से झाँप पोत के बेटा के बान्हि देलियै। आँय, देख, हम जे झाँपि पोति कऽ कऽ देलहुँ बियाह। हाँ। अहाँ जे जे मंगलहुँ से देलहुँ ने यौ? आइ देलहुँ ने? एहिके मतलब कथी? आँय, जे हमर बेटी दब है, अहाँके एते उझलि कऽ दै छी, लऽ जाउ हमर बेटी। हँ तऽ अहाँके एहन बेटा पर हम दैतहुँ, एहन बेटा पर। बाप रे बाप, अहाँके बेटी से तऽ हम नीके छी, कुकर्मी से तऽ नीके छी हम। हमरा में कथी खराबी है? पढ़ल लिखल हमर बेटा आँय? ग्रेजुएशन फाइनल केने है। ई बुझल के की रुपैया दऽ के बाप के झाँपि दी, केकर कहाँ ढीर पेट करा के हमर या, बेटी या, आयल या, है या। आ दोसर के बियाह कर दे, बियाह के बाद की करते? लेकिन हम ओहन मर्दाबा नहीं छियै। बेटी के लिया आ जाओ, पकड़ू हाथ। हाँ, ले जाओ। आ जेकर ढीर पेट भेल है अरे तकरा सुनू तकरा से बियाह करा ओना नहीं करू, ओना नहीं करू। ए, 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 एम्हर सुनू, एम्हर आखिर सुनू। पूछियो ना के करवाला है। दूर ऊ कथी पूछतो? ओकरा पता नहीं है पति था ए, के। समझ बाप के नहीं पता यौ, है समझ, बेटी के एम्हर वाला बच्चा एम्हर रखने है। कथी बुझ कहलहुँ कि कथी समझ नहीं कहल करो हमरा। आ समझ छी तऽ समझ नहि कहबै। कहलियै आब जे हेबाक छलै से भऽ गेलै। हँ, 1-2 लाख आओर रुपैआ लऽ लिअ। देख। की करबै? देखी हाँ। ने, पाइ बढ़ा कऽ दऽ रहलै है। आँय, कोनो कपड़ा में दाग नहीं लागल है जेकरा सर्फ एक्सेल से धो लेबै तऽ छूट जेतै। दामन में दाग लागल है, छुपावे वाला बात नहीं है। कुल गाँव में दाग समाज में लगेने सबके है। पता चल गेल है, तऽ एहन बेशर्मी के हम नहीं लऽ जाब। चलू निकलू। सुनू ने, हाथ जोड़ै छी। हाथ कथी जोड़ा, प्यार कथी पकड़ब? जब एना नहि बदनामी मानतौ। भऽ चल, चल, चल। बदनामी होता। चल, चल, चल। जैसा सुनू ना। बेटी मुँह काला करे लगते हम ना पूछल जे बेटी बाप के पगड़ी गिरल कि नहीं गिरल। जाओ जाओ। घर के जाओ। बात घरे में रहऽ दियौ ने। ओहन काज नहीं कर। दोसर से कऽ देबै, लऽ जा। जाओ जाओ, निकल। हाथ जोड़ै छी। निकल हमरा एकरा घर से। पोखरी में जे है, घैला बान्हि कऽ डुबा कऽ मारि देबै। सुनू ने, जाने अनजाने में सही बात छै जे हम गलती कयने छी, लेकिन माफी मांगे छी हम, अहाँके पैर पकड़ै छी हम। हमरा पैर पकड़े से कुछो नहीं होय वाला। हमरा पैर कथी ला पकड़बे? हमरा केतबो प्यार पकड़बी तऽ हम कलंकनी के रखे वाला नहीं छियो, केकर कहाँ धिया पुता के। सुन ने, अरे जनमल केकरो छै, लेकिन बाप तऽ अहीँके कहत। ओ ताकि गांव समाज के कहते कि मंगला के बेटा अनेरुआ हन जनुआ है, से कहला चाहे छी? कोई नहीं गाँव हाँ? समाज के कहते। अगर अहाँ चिकन बना के खराबो औरत के अगर रखबै ना तऽ ओ नीके रहै छै, आ नीको के अगर पति ओकर खराब कर दै छै तऽ खराब। हमरा नहीं चाही, हमरा नहीं चिकन चाही, नहीं खराब चाही। तू हमरा घर से निकल जो। हमरा गांव में पूरा थू थू भऽ रहल है। चल निकल, हाथ कथी चलबे? चल। कतऽ जेबै? जतऽ माफ मन कऽ ततऽ दियौ ने जो। यौ। जो बाप मेजबान, साथे। मेजबान, माफ कऽ दियौ। की कहै छी? कथी कहै छै? हटला की नहीं दिमाग तू नहीं, तोरो हम गर्दन चप के मारि देबो हम। अगर आ हिनकर बेटी अगर अब वो हाथ कदम जोड़ै उठा छै। लेने रहितन आ कोई हिनकर अब बेइज्जती करतन रहे, कते दिल पर लगतन रहे। आइ हमर बाप हिनकर से भीख मांगि रहल छन, बेटी समझ के घर में हमरा जगह दऽ देथिन। अहाँके कल जोड़ा से कुछो नहीं होय वाला है। जे करतै से हमर बेटा करतै। हमर बेटे ने राखत अहाँके, हम थोड़े राखि सकै छी? अहाँ कहियौ ने, अहाँ कहियौ अरे ने। एकरा कहै से कथी होते? हमर परिवार हम ना जानै छियै। जिंदगी हमरा काटे के, हम एकरे साथे काटब जे दिन भरि दाग लऽ के घूमल घुरब, ताकि जनी तर रास्ता पर तऽ सब दुख दू साथ थूकत, सब कहत। इंसान आँय? पर निर्भर करै छै। बहुत इंसान तऽ एहन होइ छै जे दाग लगलाहा के धो कऽ आ या झाँपि तोपि कऽ अपना घरमे रहि कऽ नीक बना दै छै। हमरा नहीं चाही। एक बेर मौका नैहरा के दे। चस्कल मौगी नहीं चाही। जब नैहरा में चस्कल छेले केकर कांढी पर काल के, त ससुरा में कोन भरोसा है, केकरो से करवा सकै है। आ, सही बात है, सही बात है। जा। कोनो जा निकल। गारंटी नहीं, जो। कोनो गारंटी। मान जा जाओ ना, निकल। मान जाओ ना। मानबे कथी? चलो निकल बाप बेटी, निकल हमरा घर से।